Hello guys, welcome back to my channel Sundari Jha. तऽ आउ आइ हम अहाँ सबके मधुबनी चित्रकला अथवा मिथिला पेंटिंग के बारे में किछु बताबऽ चाहै छी और साथ ही साथ अहाँके ओहिके दर्शन कराबऽ चाहै छी। मधुबनी पेंटिंग, मधुबनी पेंटिंग जे छै मिथिला क्षेत्र जेनाकि बिहार के दरभंगा, मधुबनी, पूर्णिया, सहरसा, मुजफ्फरपुर, मधुबनी और नेपाल के कुछ क्षेत्र में ई प्रमुख चित्रकला छै। प्रारंभ में रंगोली के रूप में रहला के बाद ई कला धीरे धीरे आधुनिक रूप में कपड़ा पर, दीवार पर, कागज पर उतर के एलै। मिथिला के मैथिलानी द्वारा शुरू कयल गेल ई घरेलू चित्रकला के बाद में पुरखक सेहो अपनेलै। वर्तमान में मिथिला पेंटिंग के कलाकार सब अंतर्राष्ट्रीय स्तर पर मधुबनी व मिथिला पेंटिंग के सम्मान बढ़ावे लेल तकरीबन 10,000 square feet Madhubani railway station के दीवार पर मिथिला पेंटिंग के कलाकृतियों से सरोबोर केलखिन हैं। उनके ई पहिल निःशुल्क अर्थात श्रमदान के रूप में कयल गेल अद्भुत कलाकृतिया के जे छै विदेशी पर्यटक व सेनानियों द्वारा खूब पसंद कयल जा रहल छै। तऽ एकर दर्शन करू और लुत्फ उठाउ। एतेक सुन्दर चित्रकारी जे छै ई, जकरा पेन सँ, पेंसिल सँ, कुची ब्रश सबसँ बनायल जा रहल छै और सब मैथिलानी के आबिते छै। जरूर दर्शन करू और वीडियो अगर पसंद आए तो लाइक करू, सब्सक्राइब करू, जरूर करू। धन्यवाद।